की हाल छै भैया सब? ठीक छौ ने? तोरा सबके मनोरंजन करे खातिर एगो और वीडियो लए के आयल छियै, खतरनाक वीडियो बंशीधर चौधरी और बिल्लू के। तऽ अब वीडियो के देखल जाय। की रे बंसिया, कथी रे कुकुर जेना कपसै छी? की बात छै रे? हमरा कनियन के लागल है बोखार। बोखार लगलो तऽ की करबी? सुइया भकबेबी? जाइ छियै हम इलाज करबे। हाँ हाँ, जो जो इलाज करा ले, नहीं तऽ भूखले प्यासले मरि जेबी। दुबारा के झलकै छै हारे हार। अरे छोरा, अपने बैठल रहै छी आ मौगी से घास भूसा करबाबै छी तऽ हार नहीं निकलतो दुबराय के। जाइ छियै हम इलाज करबे। हाँ जो जल्दी इलाज करवा दहे, नहीं तो छोड़ के भाग जेतो नहीं रहा, बस लेत रही बाबा वाला कटिया। बाबू हो। बोल बेटा। पैसा देना। अरे बरगा, सब कमा कमा अपना बहू के पेटी बक्सा भरे रही, अभी बीमार पड़लो तो हमरा से पैसा मांगे छी। मैयो गे। कोई नहीं छो तोहर मैयो बाबू, भागे जा से। डीजे सनी, डीजे सनी, जाही जल्दी इलाज करबे। रे छोरा बंसिया, तोहर मौगी खाना पीना खा छौ कि ना? खाना पीना खाइ नहीं छै मौगी। नहीं खा छौ तो हमरा कहीं न बोल न, मुँह में ठुस ठुस खिला दियो। चिंता से भेलै कमजोर गे। कमजोर भए गेलै तऽ इंजेक्शन लगवा दे ताकत वाला। दवा सुइया काम नहीं करै छै। दवा सुइया काम नहीं करै छै तऽ शिलाजीत खिलाही, सब बीमारी दूर भए जेतौ। दर्द उठै छै तोरे तोर गे। अरे बरगाही बकलल है, इतना बुझल नहीं आबै छौ, भितरिया दर्द बड़ी जोर उठबे करै छै। जे होतै से करबै गे। हाँ जे होतै से कर दही, नहीं तऽ अगर कुछो भए गेलै ने हमरा पुतहु के तऽ देह पर के चमड़ा घींच लेबो।